मिथिला के छी हम वासी, मैथिली पहचानिया। मिथिला के छी हम वासी, मैथिली पहचानिया। गरीबी में जीबै छी हम कहूँ ना के जानिया। गरीबी एक एहन दलदल होइ छै जाहिमे एक पर इंसान फंसि जाइ छै, ओहिमे से निकलनाइ मुश्किल भऽ जाइ छै। नहि हो बाबू? सहिए कहै छी बौआ। आइ देखा केतबो कमाइ खटाइ छी, तरक्की करै छियै, तरक्की नहि कऽ पाबै छियै, आइ तैयो कहुना कऽ कऽ अपन घर दुआर चला रहल छी। लेकिन महिला सब नहि बुझै छै। ने हो बाबू, महिला सब नहि बुझै छै। महिला सब बुझतै तहन तऽ चलऽ देतै ना। दोसर गाँव के छै, महिला सबके की ज्ञान रहै छै। सही बात कहलक, सही बात कहलक। अरे कतबो कमा खटा के दै छियै अपना कनिया के, तऽ हमर कनिया हमर पर खुशे नहि रहै छै, एको बेर खुश नहि रहै छै। आँय, ओ केना रहतौ तोरे पर? तू हमरा नहि दै छी कमा के, तऽ हम तोरा कहबै नहि मानबौ तऽ की करबी से? आब देख, तोरा हम किया नहि मानबा? आँय, तोरा किया नहि मानबा आ तोरा किया नहि रखबा अपना न? की कहै छ बाबू? जे सोचै छी ने से महिला सब नहि बुझै छै। केतनो तू कमा के दऽ दी आ तबो नाम चर्च नहि लेतौ तोहर। सएह देख, केहन समय छै से। की करबहक, एक तऽ महगाई जान मारि रहल छै आ ऊपर से कमैनी खटैनी कुछ नहि यऽ। हो हमर नैहर से सासुर का पार जर गेल, हो हमर नैहर से सासुर का पार जर गेल, शादी करा क हमर मौसा श्राद्ध भ गेल, शादी करा क हमर मौसा श्राद्ध भ गेल। बज्जर खसौ, मरि जाउ, एहन मौसा ऐसा नीक मरि जाउ। केहन घर में हमर शादी बियाह करवा देलक से कुछ कहे के नहीं। आय कते नीक नैहर में रहै छली, ऐस मौज से रहै छली, ऐस आराम के जिंदगी कटै छली, जे मर्जी जखन मर्जी तखन खाइ छली, कपड़ा लत्ता पहिरै छली, ऐस करै छली, एसी में सुतै छली। लेकिन बज्जर खसौ, ई केहन घर, ई झोपड़ी में शादी हमर भऽ गेल। आ तहिया से चूल्हा पर खाना बनबै छी, अपने से बर्तन घीसै छी, से अपने से बर्तन घीसै छी। कहियो हम बर्तन नहि मजने, खाना नहि बनेने, से सबटा करऽ पड़े है। गर्मी में मरि गेली हम, घमौरी पूरा देह में भऽ गेल, देह हमर सड़ि गेल। तैयो मनसा हमर एक रत्ती नहि बुझाने वाला, हमर एकटा बात नहि हमर मानैत रहैया, एकटा बात नहि। लेकिन आइ छोड़बै नहि। कहाँ गेलहुँ ये? छोड़बै। ये कतऽ गेलहुँ? अरे बाप रे बाप, एक लोटा पानि लाउ तऽ, लाउ। कनिया, कनि पानि देब कनिया। अरे हकैम गेलहुँ, हकैम गेलहुँ घास करैमे। हाँ ये, अरे भाइ, सुनाइ तुनाइ नहि दैया। हाँ, लाउ एक लोटा पानि लाउ, बाबुओके दियौ। बाबू, पियास रहि गेल? पियास नहि लगतै बौआ। बुझक, एते साँझ के बर्तन माजै है आय। बुझक तऽ, अरे भरि दिन के करै छलियै जे अहाँ? हमरा बजेबा नहि की भेल कनिया? कपार दुनू बाबे जाके फोड़ि देबो हम। हमरा बजेबा तू? हैं? भरि दिन यहाँ पंखा में सुतल छलियै, टांग पसारि कऽ सुतल छलियै हम। ओ भाइ, बाबू हौ। हाँ। हमरा कनिया के मिर्गी तिर्गी नहि आबि गेलै की? के के मिर्गी अरे हमरा मिर्गी एलै अखन के हम तोरा रोक। बुझक, एकरा कथी के झाँकि के बेमारी आबै की? कह, की करबा के हो, की करबा के? हमर बात मानबे कि यह टुटली मरे हमरा रखबे? घर दुआर जमीन जथा बेच कर जाकर पटना में रहबे कि यहाँ घर में रहबे? कह तू पहले आब। अरे पटना में रहबै, पटना में रहबै, घटना करै ला की? हां, करबै। की से करबै की पटना में सुनाइ घटना, जींस पहरबै, टॉप पहरबै, एसी में रहबै। धक्का। हां। गाँव घर में खराब लगा अहाँके माथा हमर से नहीं गेलै, हमर माथा से नहीं गेलै हमर। हां, हमर से नहीं माथा। मुड़ियो फोड़ि दै छै, हमरा माथा को फोड़ि दै छै खून। हम तो कही यह जाकर कपार फोड़ कर जेल में जाकर बैठ जाओ। जय जेल में जाकर बैठ जाओ। मन तन सनै केलहुँ हन, हमर सनकलहुँ न, सोझे कपार फाड़ि देबो अखन जा कपार। की बाजै छै रे? ई हमरा मारलक। हट। हमरा ना रही के नहीं घर मार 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 मार। सोझे मारि देबो। मारबी तऽ फँसि जेबी गोरा। जाइ छियौ हम आँय? ले ना बाप का कहै नहि छै बाप के अल्हुआ 440 आँय? साला मौगी हमरा धमकी डरा के गेल। ए भाग त गेल तू ना बुझे जक्के छले हेता। हे बाबू जाय दहक, उ कतौ जेतै हो रे भाई जो जा दही कतौ जेतै। ओ अखन तमसायल है, माथा ओकर गरम छै, जखन ते ठंडेतै ना तऽ दौड़ के चलि एतै। रे भाई ऐसा नहीं खोजी गो न त किछ को लेतो तो तो पता चलतौ तोरा। की कहला? किछ को लेतो रस्ता पेला। अरे तोरी बहिन, बाबू तऽ सही बात कहै छै, जुग जमाना ओने तो खराब छै। आय कहीं किछु कऽ लेलकै तहन तऽ लेनी के देनी में फँसि जायब हम। एना कर छियै, पिठिए रबा जाइ छियै देखै लए आखिर कतऽ गेलै। बाबू तू अतऽ रही। ठीक छै, मत देख। देखने आबै बता दे। बाप रे बाप, ये बाप रे बाप, एहन नहि हम देखलू पूरा गाँव में पुतहु के एते पिन के नाइ सामने में कनि पानि मंगलू से बर्तन के फेर फाटि देने छै। यो हवा की से भाई के की केलक एते बदमाश आ तब उठि विदा भेलै चलि गेलै अपने मने। एते बसल भेलै ककरो गार्जियन मानते नहि छै, बुझै छै हमही गार्जियन छियै एगो। वाह। हाँ। जते कलमी लगेले छल सब पे माटि चढ़ा देलियै। हाँ। आ सब बुलंद भऽ जेतै सीधा। हाँ। की ठीक केलियै। अरे तोरी की बुआरी केकर कनिया पड़ै छै रे? ओ के छी? ई तऽ चूनालाल के कनिया है। छी? अरे हाँ रे, ई तऽ चूनालाल भैया के कनिया है रे। हम चिन्है छियै एकरा। ये भौजी, ये एतऽ पर किया सुतल छी अहाँ? की कहू बौआ। की भेल? हमरा अहाँके भैया जरा झगड़ा लड़ाई भेल ताहि दुआरे तऽ नुरा नुका के ओहि लए छियै। बुझी झगड़ा लड़ाई होय तऽ घर में न रह मुहा फुली कऽ के कि आके खेत में आके सुतब आयल किनारा में। अरे सांप बिच्छू कीड़ा काटि लेत अहाँके। कुछो हम तऽ कहै छी काटि लू जे कि हम मरि जाउ, मरि जाउ। अशुभ हम बात नहि नहि कहियौ बोलू, बौआ। अशुभ बात नहि ये बोलू केना से। ने बाजू, अपना जिंदगी से परेशान छी हम, कोना ने हम बाजू? अहीं कहियौ तऽ हमर घर वाला कमाई खटाई है तऽ की हमर शौक मरत नहीं पूरा करता है? आया असे मन से एको गो शौक हमर नहीं पूरा करे। नैहर में कते ऐसो आराम के जिंदगी बिताबै छलै, लेकिन जहिया से शादी कऽ के एकरा घर में एली तहिया से तो हम दुखे दुख काटै छी। आ तै बाप ला कहै छी तऽ हमरा से उल्टे झगड़ा लड़ाई करे है। अब अहाँ कहियौ कतऽ से गलत छियै हम? नहीं। तै दुआरे झगड़ा लड़ाई भेलै के घर छोड़ के आबि गेलै, ओतै नुका के छी। बौआ हमर मनसा के कहबै ने कि हम ओतऽ नुका आयल छी? नहि कहबै। बुझियौ ये भौजी, हाँ। एतऽ पर नहीं रहू, दिन समय खराब छै। अरे कुछो रहो, खाली अहाँ नहीं कहबै, अहाँ नहीं कहबै, मते नुकल रहबै। अगर हमरा से पूछ देलकै तऽ हम की बहाना बनेबै? नहीं कहबै। अहाँ से हम झूठ नहीं बोले छी कहियो, से कहि देलहुँ जे। बौआ मदद करू हमर, कनी मदद करू हमर घर लग सुधारे में। अहाँ अगर अहाँ अहाँ से कोन पूछत, दुविधा में फंसाबै अहाँ छी? अहाँ से पूछत ना, हाँ। तऽ अहाँ ना कोई डरावे वाला बात बाजते। डरावे वाला? हाँ, हमर घर वाला हमर ससुर ला कोई डरावे वाला बात बाजते। मरे वाला बात चलते है? हाँ। या ये एक्सीडेंट वाला? अरे कोनो चलते। या ना तो भागे वाला? अरे जैसे डरा जाए। ओ डरावे के? हाँ। भयानक। हाँ। अच्छा जे रूह कांप जाए ओकर। हाँ। बौआ। अब भटक भटक के हमरा चला। हो जाए। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद, जेने कहली तेने करब। हाँ, मगर सुतल छी यहाँ पे नींद नहीं पड़ जाब गलती से, ठीक। आँख और कान दुनू खोलने रहब। ठीक छै। हाँ। साँझ पड़ि गेल है। साँझ बने सांप कीड़ा के डर है ना। छौरा सब आवारा सब घूमे है, गंज पीबा सब अकेला देखत दिन समय खराब है, ताहि दुआरे कहै छी। अच्छा अहाँ जाओ। हाँ। जाओ। चल बा। चल चल। अरे दिन दोसर के किया, दिन तो हमर खराब है, हमर दिन खराब है। जे घर द्वार रहते हुए रने बने भटके छी, सह के रहते हुए हम असे चोरी में सुते सांझ पड़ल जाही, डरो होय हा कहीं गिदर उधर आबि कने हमरा खा ले, गब्दी मार के तब तक सुति रहै छी। गाँव घर गाछी बिरछी सौंसे खोजि लेलियै, लेकिन कहाँ कतौ नहि पता चलि रहल छै हमर कनिया कतऽ गेलै नहि गेलै। आ अब कहाँ जइयै हम खोजै लए, कहाँ जइयै? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, आखिर गेलै तऽ गेलै कहाँ? सुना ना भैया। ओ मनसुखा तू रे? हाँ। रोशन मा तू? हाँ। केम्हर गेल छलही एम्हर? अरे आबै छलै गाछी दिसन गेल छलियै। कहलियौ हमरा कनिया के देखले हन। ओ भैया हम तऽ तोरे घर पर जाइ छलियै। हमरा घर पर? हाँ। मारबै हमरा घर पर की बात छलो रे? आँय? की कह ना। ओ बात तऽ बड़ा दुखी वाला छल। दुखी वाला? अरे बा। भैया ओ भैया। दूर भाई, ओए बाप के अलुआ ला कानै छै, बहु हरायल हमर। अखन सुनबा बहु छोड़ि के गेल चलि गेल हमर। हम कानबे नहि करै छी आ हे साला तू कानै छै। भगवान। तोरा कोन विपैत भऽ गेलौ? अखन जे सुनबौ तऽ तू फुट फुट के काने लगबे जेना हम काने छियै। फुट के काने लगबै? भौजी मारल गेल हो। भौजी मारल गेल? आत्महत्या कऽ लेलकै हो, सुखल गड्ढा में कूद के हो। अरे तोरी बहिन, हमर आत्महत्या कऽ लेलकै रे? रे, कोन बात बाजि रहल छ तू? आय, हमर बहू यानी कि मरि गेलै? दम ऊपर चलि गेल। के बहू, के बहू गे, तू आत्महत्या किया कऽ लेलक? आय, एक रतीटा बात खातिर तू जाके आत्महत्या कऽ लेले? आय। हो चलाना, जेसीबी से होगा, लाश के है निकालने है बाहर हो सब गोटा। जेसीबी से लाश के निकालने छै बाहर? हाँ। हे भगवान, हे भगवान, अगर जे हम झगड़ा नहीं केने रहितो दुनू प्राणी तऽ आइ हमर बहू एना नहीं करते, आत्महत्या नहीं करते। बुझक तऽ कथी ला ई आत्महत्या करलकै? छोट छोट कथी बात ला खातिर केलकै आत्महत्या? कथी ला? जरूर तू कुछ कमी केने होबक, जरूर ओकरा मारने पीटने होबक, जरूर कुछ ओकरा सतेने होबक, ताहि दुआरे परेशान होके ओ सुक्कल गड्ढा में आके कूद के मरि गेल। बुझक, बुझक रे बौआ, हम कुछो नहीं के लिए, एक थोपियो तक नहीं मारलिए। ओकर एसनो पाउडर के हम भरपार बल भरपूर नहि कर पाबै छलहक। भरपूरी नहि कऽ पेलिए। ताहि के कारण उ बेचारी हमरा से झगड़ा झाँटी कऽ लेलकै, या देखी झगड़ा झाँटी कऽ के घर छोड़ि के भागि गेलै। आ से देखी, तू कहै छी आत्महत्या कऽ लेलकै रे? अगर जे हमरा ई बात पता रहितै ई आत्महत्या कऽ लेतै, तऽ हमरा जतऽ से होइतै ओतऽ से हम ओकरा भरपाई करतियै। भरपाई करबहक? सबटा भरपाई करतियै। करबहक भरपाई? अरे, नहीं होते तो घेरारी बेच के हम भरपाई करतियै। हाँ। हाँ, नहीं चल। तो बाप के हम दांव पर लगा बापो के दै। बेच था। चलो, बाप के बेच रहा, चलो ना। कोई बात नहीं, चलो ना, बाप के बेच दियो ना तो। मार भाई। हाँ। आ जिंदे छियै ये? हाँ, जिंदे छियै। अगर आब अहाँ मना के लिए कोई चीज के खातिर तो हैया देखियो कोदारि, ये है कोदारि, हमर गरम से मर मर जाओ। नहीं नहीं नहीं, एना नहीं करू, नहीं नहीं। देखो, किया एना करै छियै आइ? किया नहीं करू? किया आत्महत्या करे पर तुलल? किया कि किया? हमर शौक सिंगार और मन पूरा नहीं होया ताहि दुआरे। देखू, शौक सिंगार पूरा करे के लेल हम छी ना। कोनो बात रहे तऽ आपसे में सलटि लैके चाही। लेकिन अहाँ मानै छियै नहीं ना? अरे, भले अहाँ से हम झगड़ा झाँटी केलहुँ, अहाँके घर छोड़ि के नहि आबैके चाही। आइ आइ अहाँ चक्कर में देखे तऽ हम बेकल भेल छलहुँ। ई सरबा किछो औरे कहै छल हमरा। ओकरा कहै ला हमही कहने छलियै। अहाँ? हाँ। मरबै, यानी कि प्लानिंग के साथ छलै। एकदम प्लानिंग के अगर साथ। देखियो, रुकू बुआ, अगर आप बात हमर नहीं मानबै त प्लानिंग के सच्ची में घटना, सच्ची घटना के बना देब हम। हाँ, तो की विचार? हमर बात मानबै या नहीं? मानबै। हाँ या नहीं? मानबै। पक्का? हाँ। तो चलू घर। चलू, चलू। अरे, जतऽ से हेतै ततऽ से अहाँके भरपाई करब। ठीक। भरपाई करब, चाहे घेरारी किया नहि बेचे पड़े हमरा, घेरारी बेच के अहाँके भरपाई करब, या तो बापो के बेचे पड़तै तऽ बापो के हम बेचे ला चलू, तैयार कोई छी। बात नहीं। हाँ, चलू चलू। और अहाँ सब की देखै छियै? 10 सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै यौ? शादी विवाह के लिए तऽ कनिया के तऽ भरपाई करबै ने यौ? ओकर शौक सिंगार तऽ आनि के देबै ने? आँय, देखलियै, आइ हम नहि दै छलियै, शौक सिंगार के भरपाई नहि करै छलियै, ताहि खातिर देखलियै कते बड़का नाटक केलकै हमरा साथे कनिया। हमरा साथे झगड़ा कऽ कऽ देखियौ बाध बन निकलि गेल छलै आँय, आ ओकरा लिए हम बेकल भेल छलियै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, बियाह करै छी तऽ सबसँ पहिले ढेकामे पैसा राखि लिअ कि कनिया आयत आ जे जे ऑर्डर देत से से ओकर पूरा करै पड़त, तभिए जाके कनिया रहि सकैए घरमे। आ नहि तऽ बुझिते छै, युग जमाना खराब छै। अगर ओकर नहि अहाँ ऑर्डरके पूरा केलियै तऽ कतहु चलि जायत, लैत रहि जायब बापके आयल हुआ।